अहाँके बताबी, 150 करोड़के लागतसँ हमर सुपर स्पेशलिटी अस्पताल बनिकऽ तैयार भऽ गेल हँ। आइ 219 करोड़ हम कहलहुँ CSR fund ROB, आओर 500 करोड़सँ ऊपरके हमर ROB बनि रहल हँ। आइ अहाँ बुझू, 170 रूम हमर DMCH मे CSR fund ऊर्जा मंत्रालयसँ आनिकऽ आदरणीय आर.के. सिंह जीसँ अटेंडेंटके वास्ते बनेलहुँ हँ। CM science कॉलेजमे 100 रूम हमर हॉस्टलके रूपमे बनि रहल हँ। भगवती स्थानमे एक जगह 1 करोड़ 36 लाख हमर राखल अछि CSR fund. आदरणीय हरदीप पुरी जी 4.5 करोड़ देलनि हँ, 21 गो कम्युनिटी हॉल आओर 2.5 करोड़के लागतसँ बड़का मास्क लाइट भी हमर क्षेत्रमे लागि रहल हँ। ऐच्छिक कोषसँ ऑक्सीजन हमरा सबके PAC जतेक लोकसभामे रहए, 8 किलो रहए, चारि गो। कहब, अपोजिशन प्रत्याशीके एकटा कटाक्ष छलनि हेँ गोपालजी ठाकुर पर जे अपन ई 5 सालके कार्यकालमे ओ जनताके बीचमे नहि रहि कऽ दिल्लीमे मखानके माला आ पाग सबके पहिराबऽके काज खाली केलथि हेँ। अहाँ ओ 30 वर्ष जे रहलनि हन जनप्रतिनिधि, हुनका पुछियौन जे 30 वर्षमे अपन एसेट कते तैयार भेलनि आ जनताके कथी कथी काज। जय मिथिला, हम सरोज झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। अखन हमर उपस्थिति दरभंगा लोकसभा संसदीय क्षेत्रमे अइ और लोकसभा चुनाव लऽ कऽ चुनावी मैदानमे जतेक प्रत्याशी छथि, सब उतरि चुकल छथि और प्रत्याशी सङ्ग जतेक हुनकर समर्थक छथिन, जे दलके नेतागण छथि, सब कमर कसि चुकल छथि। अखन हमरा सङ्ग NDA के प्रत्याशी, भाजपा नेता गोपालजी ठाकुर, सह निवर्तमान सांसद आ सङ्ग हमरा सङ्ग छथि। हुनकासँ बात करब, चुनावी बातचीत हेतै। आ सर्वप्रथम तऽ अपनेके मिथिला तक न्यूजमे स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद। हम तऽ अहाँके चैनल देखैत रहै छी, हम अहाँके प्रशंसक छी आओर पूरे मिथिलाके मैथिलीमे कम चैनल अइ, जाहिमे एक प्रतिष्ठित चैनल अपनोके। बहुत धन्यवाद। चलू, मैथिलीके बात भेलैए तऽ सर्वप्रथम कहब जे हर जगह अपनेके प्रचार प्रसार देख रहल छी मैथिलीके। तऽ कहब जे मैथिली भाषाके जे छै से अपना राज्यसँ सेन्ट्रल तक एकर जे छै से उत्थान होइ। देखियौ, आजादीके बाद मिथिलाके प्रतिनिधित्व राज्य आओर केन्द्रमे लगातार भेटैत रहल, लेकिन जे मैथिलीके विकास होना चाही, ओहि सरकारमे, कांग्रेसके सरकार, राष्ट्रीय जनता दलके सरकारमे ओ सम्मान मिथिलाके आओर मैथिलीके नहि भेट सकल। श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी जब देशके प्रधानमंत्री बनला तऽ हुनका मिथिलासँ काफी लगाव, प्रेम छल आओर मैथिलीके अष्टम अनुसूचीमे वाजपेयी जीके सरकारमे हमरा भेटल। आओर जे हमर मिथिला दू भाग बँटल छल, ओ चतुर्भुज योजनाके माध्यमसँ निर्मली भपटियाहीमे आबि आओर ओकर शिलान्यास केलनि। आओर जे हमरा बेटी रोटीके सम्बन्ध छल, ओ हमर जुड़ल निर्मली भपटियाही बनलाके बाद। निश्चित रूपसँ मैथिली, मिथिलाके मान सम्मान श्रद्धेय अटल जीके समयमे भेटल आओर देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेन्द्र भाई मोदी जब प्रधानमंत्री भेला, ओ तऽ मैथिली बाजितो छथि अपनो आओर मैथिलीके CBSE मे शामिल कऽ के बहुत बड़ा उपलब्धि सम्पूर्ण मिथिला क्षेत्रके भेटल। आओर जे मिथिलाके पाग, जे बाबा नागार्जुन कहै छलाह जे हमर जे मिथिलाके पाग विश्वके सबके माथपर देनिहारके, तऽ हम बचपनसँ ओहि पागके हर किनको माथपर दैके काज केलियनि। आओर प्रधानमंत्री डाक टिकट जारी कऽ के मिथिलाके मान सम्मान बढ़ौलनि। प्रधानमंत्रीके सम्पूर्ण मिथिलावासीके तरफसँ एहि लए हम बधाई भी देबऽ चाहब। आओर एहि मिथिलाके जे माता जानकीके क्षेत्र, ओहि जानकी जे 500 वर्षसँ बेघर छलीह, तकरो मान सम्मान यदि कोनो सरकारमे, कोनो प्रधानमंत्रीके रूपमे भेटल, तऽ देशके प्रधानमंत्री यशस्वी, नव भारतके विश्वकर्मा हम हुनका कहै छी, आइ अयोध्यामे राम जन्मभूमिपर भूमि पूजन कऽ आओर 22 जनवरीके उद्घाटन भी हुनके द्वारा भेल। आइ जानकीके स्थान अयोध्यामे, ससुरालमे हमसभ तऽ एहिठामसँ उपहार लऽ के गेल रही ताम झामसँ ओहि घरवासमे, तऽ इहो सम्मान मिथिलावासीके देशके यशस्वी प्रधानमंत्री मोदी जी देलनि। अहाँ बुझू जे एहि मिथिला क्षेत्रमे जे हमरा सबके मखाना अइ, आइ श्रद्धेय अटल जी एन एच पर 25 एकड़के भूमिमे राष्ट्रीय मखाना अनुसन्धान केन्द्र हमरा लोकनिके देलनि। जब एहि क्षेत्रसँ अली अशरफ फातमी जी जितला, शकील अहमद जी जितलथि, तस्लीमुद्दीन आओर शहाबुद्दीन जीतके गेला, तऽ ओ यू पी ए के सरकार बनल मौनी बाबा मनमोहन सिंहके, आओर मौनी बाबाके सरकारमे ईसब राष्ट्रीय हटा लेलनि। पुनः देशके यशस्वी प्रधानमंत्री जी नरेन्द्र भाइजीसँ हम मिलके कहलियनि जे वाजपेयी जी हमरा देने रहथि राष्ट्रीय आओर यू पी ए सरकार हमरा लऽ लेलक। तऽ ओहिठामसँ भारत सरकारके यशस्वी मंत्री आदरणीय नरेन्द्र सिंह तोमर दरभंगा अयलाह आओर घोषणा कयलनि 18 साल बाद जे पुनः राष्ट्रीय ओहिमे जुड़ल आओर पूरे देशमे पानिपर जे फल बन होइए तकर रिसर्च सेन्टर दरभंगा भेल। आब ओहिमे डायरेक्टर आबि गेल, वैज्ञानिक आबि गेल, फंडिंग आबि गेल आओर ओहि मखानाके जे प्रधानमंत्री जी कहै छथि हम सेवन करते हैं, ताहिमे 10,000 करोड़ पछिला बजटमे प्रावधान कयलनि जे माछ आओर मखानके विकासके वास्ते 10,000 करोड़के राशि देलनि आओर जी I tag Mithila मखान भारतके सरकार हमरा देलक, मोदी जीके सरकारमे भेटल। ई तऽ प्रस्ताव गेल रहै बिहार मखाना, लेकिन ओहि समयमे आदरणीय पीयूष गोयल जी सङ्गे हम वर्चुअल कयने रही तऽ भेल रहै जे सबौरके रजिस्ट्रारके गलतीसँ ई प्रस्ताव चल गेलै, ओकरा फेरसँ वापस लऽ आओर मिथिला टैग मखानके भेटल। अहाँ बुझू जे एहि मिथिला क्षेत्रमे आइ मिथिला पेन्टिंगके जे बढ़ावा भेटल, लोकल फॉर वोकलके जे बढ़ावा नरेन्द्र भाइ मोदी देलनि, कोइ सरकार आइ तक नहि देलक। आओर जापान गेल छलथि तऽ मिथिला पेन्टिंगके अपना हाथसँ प्रदर्शन कयने रहथि आओर निश्चित रूपसँ आइ सम्पूर्ण देशमे जे हमर ट्रेन चलैए, चाहे जे बिहारमे हर देवालपर मिथिला पेन्टिंग अहाँ देखब तऽ एहिठाम रोजगार मिथिला पेन्टिंगके माध्यमसँ भी हमरा सबके भेटल। आइ एहिठाम जे मिथिला क्षेत्रमे आइ जे श्रद्धेय अटल जी शिलान्यास कोशी रेल महासेतुके कऽ के गेलथि, आइ कोशी पर रेल महासेतुके निर्माण देशके यशस्वी प्रधानमंत्री 88 साल बाद 516 करोड़के लागतसँ मिथिलाके रेलके माध्यमसँ जोड़लनि। आओर जाहिठाम अहाँ बैसल छी लहेरियासरायमे, एहि लहेरियासरायसँ आइ 3 जोड़ा ट्रेन सहरसा जाइए, आइ लोकके सुविधा भेटलै हँ। आइ ओहि रेलवेमे जे 46 सालसँ 1974में सकरी हसनपुर रेल लाइनके शिलान्यास भेल छल, लेकिन आइ तक बिहारसँ सबसँ अधिक रेल मंत्री बिहारसँ भेलाह, लेकिन सकरीसँ हसनपुर तऽ दूरके बात, कुशेश्वर स्थान दरभंगा जिलाके ओ पटरी नहि पहुँच सकल। मंत्री कते भेलथि, स्वर्गीय राम सुभग सिंह, केदार पांडे जी, जगजीवन राम साहेब, जॉर्ज साहेब, ललित बाबू, लालू जी, रामविलास जी, दिग्विजय सिंह, बहुत रेल मंत्री, लेकिन 46 सालमे ओ रेल लाइन नहि बनि सकल। देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीके नेतृत्वमे आइ ओकर सारा प्रक्रिया क्लियर भऽ गेल हँ। रेलके बात एलै तऽ हम पूछब जे अपोजिशनमे जे एखन प्रत्याशी छथि ओ कहलखिन जे ओवर ब्रिज एहि क्षेत्रके तऽ दरभंगा क्षेत्रके तऽ ओ नरक बना देने छथि, लेकिन ओवर ब्रिज नहि बनेलासँ दरभंगामे ततेक जाम लगैए से 5 सालमे ओ कतेक ओवर ब्रिज आ केना की बनेलथि। हँ, ओहि विषयपर हम आबै छी। तऽ 46 साल बाद ओ रेल लाइन आब प्रारम्भ भऽ गेल, पछिला बजटमे ओकरा लगातार फंड भेटलै हन आओर अलाइनमेंट क्लियर भऽ गेलै। आब ओहि अपोजिशनमे जे बैसल लोक, हुनके नेता श्रीमान लालू प्रसाद यादव जी, जे दरभंगा मुजफ्फरपुर रेल लाइनके शिलान्यास कयने रहै, डिलाही गाँव एकटा छै, आइ तक 2008सँ ओहिपर किछु नहि भेलै। आदरणीय प्रधानमंत्री जीसँ हम कहलियनि जे एकटा दरभंगा कमिश्नरी हेडक्वार्टरसँ मुजफ्फरपुर कमिश्नरी हेडक्वार्टर के वास्ते रेल लाइनके शिलान्यास 8मे श्रीमान लालू प्रसाद यादव जी कयलनि, नहि भेल। आइ 2500 करोड़के लागतसँ ओ रेल लाइनके शुरुआत भऽ गेल हँ आओर ओकर अन्तिम अलाइनमेंट क्लियर होइके कगारपर अइ, ओहू लए 84 लाख टका भेटल। आइ ई 67 किलोमीटर रेल लाइनके रास्ता हम अपना प्रयाससँ साफ केलहुँ। आब जहाँ तक ROB के बात करै छै, आजादीसँ पूर्वसँ एहिठाम ROB के मांग भऽ रहल छल हँ, लेकिन आजादीके बाद हम जतेक बिहारमे रेल मंत्रीके नाम एखन लेलहुँ, कहाँ केओ बनौलनि। एहिठामसँ अली अशरफ फातमी 4-4 सत्र MP रहला, जाहि पंडा सराय हुनकर आवास छनि, ओहि पंडा सरायके एकटा ओवरब्रिज ओ बनेतै, ओ नहि बना सकलै। देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके नेतृत्वमे आइ दरभंगा शहरमे आइ 8-8 गो ROB के सारा प्रक्रिया पूरा कऽ के और 7टा पर लो कॉस्ट और ओवरब्रिज पर हाथ लागि गेल हँ। अहाँ चल जाउ पंडा सराय, आइ काम भऽ रहलै हँ। भऽ कोना रहलै हँ? भारत सरकारके आदरणीय नितिन गडकरी जी के मंत्रालय के CSR fund 219 crore Setu Bandhan योजना के तहत बिहार सरकार के उपलब्ध करौलनि और ओ राशि 219 करोड़ आयल और रेलवे अपन पैसा देलक। आइ पंडा सरायके काम शुरू भऽ गेल। आइ 21 नंबर चट्टी गुमती के काम शुरू अइ, जे हवाई अड्डा अहाँ जाइ छी ओहिपर काज शुरू भऽ गेल दिल्ली मोड़के ROB के, और बेला गुमती, कंगवा गुमती सब पर काम प्रारंभ भऽ गेल हँ। प्रधानमंत्री टेंडर केलनि और लो कॉस्ट ओवरब्रिज लहेरियासरायमे 5 करोड़ 23 लाख इहो काम प्रारंभ है, और म्यूजियम गुमती ओहो पर काम के राशि भेट गेल हँ। लाइट ओवरब्रिज ओहो काम प्रारंभ भऽ गेल हँ। और दोनारि गुमती जे 25 नंबर स्पेशल ओहि पर 136 करोड़ के लागतसँ हिनके सरकारमे ओहि काजके रोकल गेल छल। आब ओ हिनकर सरकार गेल राज्यमे, माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार हमरा सब संग अयलाह, आइ ओहू पर टेंडरमे चल गेल हँ। तऽ निश्चित रूपसँ सारा ROB जे कोरोना कालके सांसद जिनकर समय 2 साल कोरोनामे गेल, 3 सालमे एहि सारा ROB के काज दरभंगामे भेल। ओतबी नहि, रेलवेके कान खोलि कऽ सुनैत जे विश्व स्तरीय स्टेशन 340 करोड़ के लागतसँ दरभंगा स्टेशन बनल जा रहल हँ। लहेरियासराय सकरी स्टेशन अमृत भारत स्टेशन के रूपमे प्रधानमंत्री जी शिलान्यास केलनि, काम प्रारंभ भऽ रहल हँ। आइ प्रशासनिक भवन, कर्मचारी भवन करोड़ों के लागतसँ लहेरियासरायमे बनिके तैयार भेल हँ। दरभंगामे गेस्ट रूम बनिके तैयार करोड़ों के लागतसँ बनल हँ। और मनीगाछी स्टेशन, सकरी स्टेशन और सकरीसँ बिरौलके बीचमे सबठाम पानीके सुविधा, सबठाम शौचालयके सुविधा। आइ थलवारा स्टेशन पर भी करोड़ों काम भेल हँ। आइ दोहरीकरण दरभंगा समस्तीपुर नरेंद्र मोदी जी के कालमे हजारों करोड़ के लागतसँ आब भेल हँ, भऽ रहल हँ। और अहाँके कई सैकड़ों करोड़ के लागतसँ मंडल बिसर हॉल्टसँ दोहरीकरणके काम सेहो भऽ रहल हँ। तऽ रेलवेमे जतेक काम दरभंगा संसदीय क्षेत्रमे हमरा लगैए कम क्षेत्र देशके एहन हैत जतऽ प्रधानमंत्रीके ध्यान एतेक रास पड़ल हेतनि और ओहिठाम एतेक काम भेल होइ। एहिठाम तऽ डायरेक्ट प्रधानमंत्री जी दुनू हाथसँ पैसा देलनि हन एहिठामका मिथिलाके विकासके वास्ते। जनता के एकटा प्रश्न रहैया जे गोपाल जी ठाकुर एम्स के लटकाबऽ भटकाबऽ वाला नारा लऽ कऽ हमेशा आगाँ ओकरा मिट्टीकरण से DMCH सँ लऽ कऽ आ शोभन ट्रांसफर तक ओ लड़ाइ लड़ैत एलखिन, ओ कतहु ने कतहु धरातल पर नहि उतरलै, एहिके बारेमे की कहथिन, उतरतै? देखू, बहुत बढ़िआँ प्रश्न अइ। एहि देशमे सबसँ अधिक बीमार यदि कतहुके लोक होइ छथि तऽ ओ क्षेत्र मिथिला छै। मिथिलामे चूँकि कोसी, गण्डक, कमला, बलान, भूतही, जीवछ सारा नदी एहिठाम छै और आर्सेनिक वाला क्षेत्र ई मिथिला क्षेत्र अइ। और एम्समे, दिल्ली एम्स या कोनो अस्पताल देशमे अहाँ चल जाउ तऽ ओहिठाम मिथिलाके लोक अहाँके भेटता। और एहि देशमे 60 वर्षके प्रधानमंत्री मात्र एकटा एम्सके निर्माण करौलनि दिल्ली, ओहो कोनो विदेशके महारानी ओहिमे फंडिंग केने रहथिन। और सदैव अटल बिहारी वाजपेयी जीके समयमे देशमे 6टा एम्स बनल, जाहिमे पटना भी बनल। और 15 के बजटमे देशके यशस्वी प्रधानमंत्री निर्णय लेलनि जे बिहारमे दूसरा एम्स देंगे। निश्चित रूपसँ जब पटनाके एम्स बनलै तऽ ई एम्स मिथिलामे बनतै। और 15मे राष्ट्रीय जनता दल माननीय नीतीश कुमार जी के संग छलथि और यह लोकनि स्वास्थ्य मंत्री भी छलाह। लेकिन भारत सरकारके पत्राचारके 15, 16, 17, 18 कोइ जवाब ही नहि देलनि। 18मे देशके यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय जे.पी. नड्डा जी स्वास्थ्य मंत्री के कहलखिन जे दरभंगा का प्रस्ताव मंगाओ, और बिहार के माननीय मुख्यमंत्री एहिठाम का प्रस्ताव DMCH के अपग्रेड करैके कैबिनेट कऽ के भेजलखिन। भारत सरकार कहलखिन हमरा DMCH upgrade नहि करबाके, हमरा अहाँ 200 एकड़ जमीन दिअ ग्रीन फील्ड। और 19 में जब हम सांसद बनि के गेलहुँ हँ तऽ पहिला प्रश्न लोकसभामे एम्सके उठौलहुँ। चूँकि पूरे मिथिलाके लोक, नेपालके लोक DMCH मे आबै छथि इलाज करै लए और बहुत सुविधा नहि छै, तऽ एम्स भेलासँ लोकके सुविधा होइतै, तऽ हम 19मे उठेने रही। और 20मे आदरणीय मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जीसँ हम मिलल रही एक अन्य मार्गमे, और हुनका जाके हम कहलियनि जे DMCH मे 300 एकड़के भूमि अइ, 200मे एम्स भी बनि जायत, 100मे DMCH भी रहि जायत। ओहिपर 81 एकड़ पर मिट्टी भराइके भी काम भेल। और जब हमसब सरकारसँ अलग भेलहुँ तऽ इएह माननीय तेजस्वी प्रसाद यादव जी स्वास्थ्य मंत्री के सरकारमे अयला तऽ हिनकर नेता कहलखिन जे अब ई अशोक पेपर मिल में बनेगा, अमुक में बनेगा, अमुक में बनेगा। लेकिन बिहार सरकार जे जमीनके निर्धारण केलनि शोभन बाईपास, तऽ ओहिमे अहाँ देखने हैब हम आमरण अनशन पर बैसल रही जे अहाँ एहि जगह पर एम्सके निर्माण करी। चूँकि राष्ट्रीय जनता दलके लोक कहलखिन जे सहरसा एम्सके लऽ चलू, हम कहलियै जे भाय जब एहिठाम जमीन भेट गेल आब एकरा अहाँ बरगलाउ नहि, एम्सके निर्माण करू। चूँकि एयरपोर्टके भी सुविधा दरभंगामे भेट गेल हँ, तऽ एम्स औचितन एहिठामका चीज होइ छै। तऽ ओहिपर अखन भारत सरकार, फेर हमसब सरकारमे राज्यमे आबि गेलहुँ हँ, भारत सरकारके 2-2 टा टीम एलथि और ओ सारा प्रक्रिया कऽ के गेला हँ। और एम्सके वास्ते देशके प्रधानमंत्री 15 सितम्बर 2020 अपना कैबिनेट कऽ के 1264 करोड़ के राशि देलनि हन। डायरेक्टर बैसल अइ, एम्स दरभंगामे बनत, एहिमे कतहु संदेह नहि अइ। जनता अगर अपन विश्वास दै छथिन गोपालजी ठाकुरके तऽ गोपालजी ठाकुर जनताके उपहार देथिन। निश्चित रूपसँ अहाँके चैनलके माध्यमसँ सम्पूर्ण दरभंगा संसदीय क्षेत्र जिलाके जनता और मिथिलावासीके हम कहऽ चाहब जे एम्सके निर्माण हम जितलाके बाद निश्चित रूपसँ पूर्ण रूपसँ लागिके ससमय अगिला पंचवर्षीमे एम्समे इलाज दरभंगामे एहिठामक जनताके हैत। ई अहाँके चैनलके माध्यमसँ हम आश्वस्त एहिठामका जनता। जन सम्पर्कमे अपनेके लागल छी, 5 सालके विकासक सेहो लिस्ट लऽ जाइत हेबनि, जनताके सामने दैत हेबनि, संगे एहि बेरके मैनिफेस्टो सेहो दैत हेबनि, की जनता तरफसँ देखो अखन हम अहाँके बताबी जे 1264 करोड़ तऽ हम कहलहुँ एहिके वास्ते, 10,000 करोड़ हम कहलहुँ अहाँके मखाना माछके विकासके वास्ते, 12,500 करोड़ आमस दरभंगा बिहारके प्रथम एक्सप्रेसवे हमर बनि रहल हन ताहिके वास्ते, हजारों करोड़ हम कहलहुँ समस्तीपुर दरभंगाके दोहरीकरणके वास्ते, 516 करोड़ हम कहलहुँ के कोसी रेल महासेतुके वास्ते, 3,500 लगभग करोड़ विश्वस्तरीय स्टेशनके वास्ते, और 1200 करोड़सँ ऊपरके राशि दरभंगा एयरपोर्ट पर हमर काम चलि रहल हन। अखन तुरंत एकटा टेंडर क्लियर भेल हन, वर्क ऑर्डर अलॉट भेल हन 911 करोड़ के, जे विश्व स्तरीय अंतर्राष्ट्रीय दरभंगा हवाई अड्डा बने तकर टेंडर क्लियर भऽ गेल हन। और दरभंगा अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा जब हमर बनत, अखन तऽ हम आदरणीय हरदीप सिंह पुरी तत्कालीन उड्डयन मंत्रीके आनिके घोषणा एहिठाम करेने रही। और अहाँ बुझो जे 18 लाखसँ लोक ऊपर मिथिलाके लोक उड़ान भरलनि, नेपालके लोक उड़ै छथि, सिक्किमके मुख्यमंत्री एहिठामसँ एयरपोर्ट पकड़ै छथि, ओहो कहलनि जे मेरे लिए भी दरभंगा एम्स एयरपोर्ट निकट का यही होगा। तऽ एहिठाम 1300 करोड़, और अहाँके बताबी 150 करोड़के लागतसँ हमर सुपर स्पेशलिटी अस्पताल बनिकऽ तैयार भऽ गेल हन। आइ 219 करोड़ हम कहलहुँ CSR fund ROB, और 500 करोड़सँ ऊपरके हमर आर ओ बी बनि रहल हँ। आइ अहाँ बुझू, 170 रूम हमर डीएमसीएचमे सीएसआर फंड ऊर्जा मंत्रालयसँ आनिकऽ आदरणीय आर.के. सिंह जीसँ अटेंडेंटके वास्ते बनेलहुँ हँ। सीएम साइंस कॉलेजमे 100 रूम हमर हॉस्टलके रूपमे बनि रहल हँ। भगवती स्थानमे एक जगह 1 करोड़ 36 लाख हमर राखल अछि सीएसआर फंड। आदरणीय हरदीप पुरी जी 4.5 करोड़ देलनि हँ, 21 गो कम्युनिटी हॉल आओर 2.5 करोड़के लागतसँ बड़का मास्क लाइट भी हमर क्षेत्रमे लागि रहल हँ। ऐच्छिक कोषसँ ऑक्सीजन हमरा सबके पीएचसी जतेक लोकसभामे रहए, 8 किलो रहए, चारि गो 2 किलोके, 50 किलोके दरसँ ऐच्छिक कोषसँ हम सभटा पीएचसीमे दैके काज केलहुँ हँ। ऑक्सीजन कॉन्सन्ट्रेटर एकटा रहए, हम एकटा देलहुँ हँ। ऑक्सीजन प्लांट पीएम केयर फंडसँ आधा दर्जन हम बनबैके काज बेनीपुर अनुमंडल आओर दरभंगा डीएमसीएचमे देलहुँ हँ। वेंटिलेटर पीएम फंडसँ हम आनलहुँ हँ। आओर अहाँ कही जे कोरोना कालमे 72,000 टेलीफोन जे बाहरमे मिथिलाके लोक कांग्रेस आओर राजदके शासनमे प्लान कऽ के चल गेलै, तिनकर टेलीफोन हम उठबैके काज केलहुँ आओर ओहिठाम हुनका भोजनके व्यवस्था करबैके काज केलहुँ हँ। आओर एक दिन नागा कोरोना कालमे भी हम नहि रहलहुँ हँ जे संसदीय क्षेत्रके छोड़िके कतहु हम बाहरमे गेलहुँ हँ, से नहि केलहुँ हँ। जनताके बीचमे लगातार हम रहैके काज केलहुँ हँ। देशके यशस्वी प्रधानमंत्री यदि एहि बिहारमे दोसर IT park देलनि तऽ दरभंगामे बनिके तैयार भेल हँ। तारामण्डल देलनि दोसर बिहारके, दरभंगामे बनिके तैयार भेल हँ। एहि दरभंगाके वास्ते कोनो विषय बचल भारत सरकारके मंत्रालयसँ नहि अइ। जतऽ 1976मे आकाशवाणीके स्थापना भेल छल, आइ ओहूमे 5 किलो वाटके एफएमके शिलान्यास केलनि हँ। 4 करोड़ 80 लाखके लागतसँ ओकर न्यू स्टूडियोके नवीकरण प्रधानमंत्रीके नेतृत्वमे भेल हँ। आइ एहि दरभंगाके अहाँ कनि डोलि जाउ तऽ पूसा एग्रीकल्चरके केन्द्रीय विश्वविद्यालयके दर्जा भेटल। आइ हमरा मिथिलाके जोड़ैके वास्ते गंगा पर आधा दर्जन पुलके निर्माण भऽ रहल हन। हजारो करोड़के लागतसँ सिमरियामे भारत सरकार पुल बना रहल छै। आइ अहाँके कही जे गांधी सेतु पर सिक्स लेन पुलके निर्माणके काज प्रारम्भ भेल हँ। आइ दीघा पुल पर सिक्स लेन पुल कैबिनेटसँ फैसला लेलनि हँ। आओर मिथिला क्षेत्रमे मधुबनीके उच्चैठ भगवतीसँ तारापीठ भगवती, सहरसा महिषी भगवती तक भारत माला प्रोजेक्ट 13 किलोमीटरके ब्रिज के निर्माण नरेंद्र मोदी के नेतृत्व में होमय जा रहल हन, जे देश में सबसे बड़का पुल एहि मिथिला के जोड़ि रहल हन। दरभंगा लोकसभा संसदीय क्षेत्रके विकासके देखैत जनताके कतेक समर्थन भेट रहल है? देखो, एहिठाम तऽ कोनो लड़ाइए नहि अइ। 80 आओर 20के लड़ाइ अइ आओर 80 आ जे 20 के। 20के। एहिठाम जे गठबन्धनके माननीय जिलाध्यक्ष जीके अहाँ एखन सुनलहुँ हँ, तऽ पाँच गो जिलाध्यक्ष जीके अहाँ बैट लेलहुँ हँ आ छठमा नहि आयल छलथि, तऽ छओटा जिलाध्यक्ष आओर छओटा पार्टी आओर ओहो मजबूत पार्टी, आदरणीय नीतीश कुमार जी, आदरणीय जीतन राम मांझी जी, आदरणीय चिराग पासवान जी, आदरणीय उपेंद्र कुशवाहा जी, आदरणीय पशुपति पारस जी, आदरणीय मांझी जी, जतेक गठबन्धनमे एहिठाम हमर अइ, ताहिमे बचि की जाइ छै? तऽ एक औपचारिकता बाँकी छै 4 जूनके। 18 अप्रीलके अहाँ नामाङ्कन दिन अहूँके निमन्त्रण दै छी, आयब आओर अहाँ देखबै जे लोकके उत्साह की छै। आओर फेर 13 मईके तऽ वोटिंग हेतै आओर फेर 4 जूनके रिजल्ट दिन अहाँ मधुबनी, दरभंगा दुनूमे आयब आओर अहाँ देखब जे रिजल्ट एनडीए के की होइ छै। तैँ जनता जनार्दन मन बना चुकल छथि। ई बात ठीक छै जे लम्बा चौड़ा लोकसभाके क्षेत्र होइत अइ आओर निश्चित रूपसँ ओहिमे जतेक हम जायब ओ कम हेतै, चूँकि बहुत गाँव होइ छै। ई एकटा प्रश्न जनताके तरफसँ अबैए, हम सकारात्मक जवाब दै छियनि, हमर एनडीए गठबन्धन दै छनि आओर ओ सन्तुष्ट होइ छथि। आओर एखन तऽ सिर्फ लोक नरेन्द्र भाइ मोदीके देखै छै जे एहन प्रधानमंत्री जे 370 धारा खतम केलनि। ई लोकसभाके चुनाव ई 370 धारा खतम करैके चुनाव छै। लोकसभाके चुनाव नागरिक संशोधन कानून बिल जे बनलै हन, ताहिके ई चुनाव छै। एहि तीन तलाक कानून प्रधानमंत्री बनेलनि जे करोड़ों महिला हमर अल्पसंख्यक समुदायके माय बहिन रोडपर आबि गेल रहै, ताहि लेल सरकार कानून बनेलनि। 500 साल बाद अयोध्याके मन्दिर बनल आओर हमरा एतऽसँ बहुत अल्पसंख्यक समुदायके लोक जे यूक्रेन बाल बच्चाके पढ़ै लए भेजने रहै, आइ वएह लोकनि अबै छथि आओर कहै छथि मोदी जी नहीं रहता तो मेरा बच्चा वापस नहीं आता। आज नरेंद्र मोदी यूक्रेन का युद्ध को रोकवा करके और 23,000 भारतीय बच्चा को वापस लाया। और अहाँके हम कही, जब भारतीय बच्चा यूक्रेन से वापस एलै, भारत माता की जय जयकार करैत वंदे मातरम करैत, तऽ पाकिस्तान के भी बच्चा कहे भारत माता की जय। ई काज मोदी सरकार में भेलै। अपोजिशन प्रत्याशी अहाँके हम कही जे आइ G20 के अध्यक्षता नरेंद्र भाई मोदी केलनि। आइ कतेक विश्वके प्रधानमंत्री राष्ट्रपति पैर छुए लए ललथि, गला मिलबै लए ललथि, हाथ मिलबै लए ललथि। आइ लोक जे प्रधानमंत्री दुनियामे भारतके प्रतिष्ठा बढ़ेल है, से आइ महादलित वर्गमे, दलित वर्गमे, अति पिछड़ा वर्गमे, पिछड़ा वर्गमे, सवर्णमे, सबके वास्ते आइ ठीक जिलाध्यक्ष जी कहै छलथि जे भारत रत्न मिथिलाके लाल, गुदरीके लाल स्वर्गीय कर्पूरी ठाकुर के तक के सरकार देलकै। आइ कर्पूरी जी के भारत रत्न भी नरेंद्र मोदी के सरकार। और ऊपर कांग्रेस पार्टी में प्रधानमंत्री नरसिम्हा राव, उनको भारत रत्न नरेंद्र मोदी। और हमर सभक किसान नेता चौधरी चरण सिंह भारत रत्न। तऽ नरेंद्र मोदी जी एक तरफ अंतिम पंक्ति में बैसल व्यक्तिके भी चिंता केलनि जे प्रधानमंत्री आवास केना होइ, ओहि घरमे बिजली केना पड़े, ओहि घरमे शौचालय केना बने, ओकर इलाज आयुष्मान कार्ड 5 लाख रुपैआ देलखिन हँ। आइ किसानके 6,000 दै छलखिन, आब 9,000 किसान सम्मान निधि भेट रहलै हँ। आइ 50 करोड़के एहि देशमे जनधन अकाउंट गरीबके नहि रहै बैंकमे। मोदी जी कहलखिन जे पूरे देश का गारंटर नरेंद्र मोदी बनेगा, कोई गारंटर का जरूरी नहीं, जीरो बैलेंस पर। आइ मुद्रा लोन मोदी सरकार मिले हैं, PM Vishwakarma योजना मोदी जी दलखिन हँ। आइ अहाँ बुझू देशमे उड़ान स्कीमके तहत 78टा एयरपोर्ट एक बेरमे घोषणा होइ छै और ताहिके तहत दरभंगा एयरपोर्ट बनै छै। आइ मेडिकल कॉलेज, आइ एम्स, आइ अनेक तरहक इंजीनियरिंग कॉलेज, मोदी जीके सरकारमे सब तरहक विकासक काज भेलै। आब जनता ओते पछुआयल नहि छै। 2047 नरेंद्र मोदी जीके जे सपना छै जे भारत विकसित बने, तकर रूपरेखा तैयार भऽ चुकल छै, ओहिपर काम चलि रहलै हँ। अंतिममे एकटा कहब, अपोजिशन प्रत्याशीके एकटा कटाक्ष छलनि हेँ गोपालजी ठाकुर पर जे अपन ई 5 सालके कार्यकालमे ओ जनताके बीचमे नहि रहि कऽ दिल्लीमे मखानके माला आ पाग सबके पहिराबऽके काज खाली केलथि हेँ। अहाँ ओ 30 वर्ष जे रहलनि हन जनप्रतिनिधि, हुनका पुछियौन जे 30 वर्षमे अपन एसेट कते तैयार भेलनि आ जनताके कथी कथी काज केलखिन, तऽ ओतबी बात अहाँ पुछियौन। और हम तऽ 3 सालक 2 साल कोरोना बादक उपलब्धि अहाँके हम गनेलहुँ हन। अहाँके चैनलके माध्यमसँ करोड़ों मिथिलावासी देखता जे हम कम समयमे कतेक रास काज केलहुँ। और जनता सब बुझै छथि, आब तऽ भारत विश्वगुरु बनैके कगार पर चलि रहलै हन। आब एतेक जनता पछुआयल नहि छथि। हम तऽ एखन एकटा मुसहर टोली पर रही, भवानीपुर मुसहर टोलीमे, और ओहिठाम महिला एगो घास कटी छलिह हन और कहलनि जे अरे अहाँ सब कहाँ घुमै छी, हमसब मोदी जीके वोट देबै, अहाँ सब जाउ। ओ नहि बुझलनि जे मोदी जीके कैंडिडेट घुमि रहल छथि। आब अहाँ बुझू, जब हम हुनका बैलेट ई पर्चा देलियनि आमंत्रणके, तऽ हम कहलियै एहिमे मोदी जी कहियौ मैया कतऽ छथिन, तऽ हैया ई छथिन ई छथिन। आब मोदी जीके ओ अंतिम पंक्तिके गरीब मोदी मोदी कऽ रहल छै, हर हर मोदी घर घर मोदी। आ अब की बार 400 पार ओ बाजि रहल छै। आब चुनावके अहाँ बुझि सकै छियै, 40 में 40 बिहारमे NDA जीत रहलै हन और 400 पार देशमे भऽ रहलै हन और फेरसँ मोदी सरकार भऽ रहलै। चलू, ई दरभंगा लोकसभा संसदीय क्षेत्रके NDA प्रत्याशी और निवर्तमान सांसद गोपालजी ठाकुर छथि, जे 18 तारीख अपन नॉमिनेशन करेता। संगहि अपन पिछला 5 सालके कार्यकाल के में कतेक विकास केला ओकर पूरा जनताके सामने ब्यौरा देलथि हँ। संगहि अपोजिशनके प्रत्याशी छथिन, हुनकर कटाक्षके सेहो जवाब देलथि हँ। एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू ताकि ई दरभंगा संसदीय लोकसभा क्षेत्रमे तमाम जनताके कान तक जानि। संगे अहाँ सब फेसबुक पर देख रहल छी तऽ फॉलो करी, यूट्यूब पर सब्सक्राइब करी और गूगल पर वेबसाइट मिथिला तक न्यूज डॉट पर जे छै से आसपासके खबर पढ़ि सकै छी। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।